प्रणाम, हम छी सुजीत कुमार झा। प्रादेशिक अस्पतालक विषयमे बहुत दिनसँ चर्चा होइत अछि, एहिमे सुधार की करबाक चाही। ओना कहियो जनकपुर अस्पताल रहए, जनकपुर अञ्चल अस्पताल बनल, ताहिके बाद कनि दिन जे एहिठाम मधेश स्वास्थ्य प्रतिष्ठान बनल, एखन प्रादेशिक अस्पतालके रूपमे काज भऽ रहल छै। तऽ नामके हिसाबसँ तऽ प्रगति भेलैए, भवनोके हिसाबसँ यदि बात कयल जाय तऽ छै, भवन सब बड़का बड़का भवन सब बनलैए, इक्विपमेंट सब सेहो थपेलैए। आ जखन अहाँके रोगी सबके चाप सेहो स्वाभाविक छै जे सरकारी अस्पताल छै तऽ एहिठाम अहाँके बेसी चाप छै, लेकिन ओतबे जखने बेसी पेशेंट हेतै तऽ ओ सुधारके आशा सेहो ओकरासँ करै छै। चूँकि ओकरा पाछू राज्य छै, प्रदेश सरकार सेहो छै, तऽ ओहिमे एकटा जे राष्ट्रीय स्वतंत्र पार्टीक नेता राजीव झा जी एकटा विचार आयल छथि। ओ अपना पिताजीके इलाज कराबऽ अस्पतालमे गेल रहथि। ओहि समयमे ओ किछु सुधारके अपेक्षा सामाजिक सञ्जाल पर रखने रहथिन आ ओकरा हमसब दूधमती ऑनलाइनमे सेहो रखने रही, जाहिमे ओ लिखने रहथिन, सर सफाइ पर विशेष ध्यान देबऽ पड़त, अत्याधुनिक मशीन आ विज्ञ चिकित्सक सब मात्र नहि हैत, अस्पतालके वातावरण स्वच्छ आ संक्रमण रहित होबऽ पड़लै, शौचालय आ वार्ड सबमे सर सफाइके एखनो आवश्यकता अछि, ओ कहने रहथिन। तहिना मानवीय व्यवहार, प्राविधिक युगमे चिकित्सक कर्मचारी सबके जे रोगी सब संग, बीमारी सब संग पारिवारिक जकाँ व्यवहार होबाक चाही, जे कतहु ने कतहु हरा गेल अछि। 2045 सालक ओ आत्मीयताके पुनर्जीवित करऽके ओ आग्रह केने छलखिन। तहिना राजनीतिक अन्तके सेहो एकटा ओ कहने रहथिन, अस्पताल जेहन पवित्र स्थान पर राजनीतिक भर्ती केन्द्र अन्त कऽ विशुद्ध योग्यता आ सेवाके आधारमे प्रणाली चलाबऽके ओ मांग केने छलखिन। ओ तत्काले चूँकि हुनकर पिताके जे छै से आवश्यकता रहै, पिताके इलाज कराबऽ गेल रहथिन, ओहि समयमे जे छै से एहि प्रकारसँ ओ मांग केलखिन। आ यदि ओ कनिक आओर विचार कऽ के कहितथिन, कनि बैसि कऽ लिखतथिन तऽ आओर सब समस्या सब अस्पतालमे देखल जा रहल छै। चूँकि जकरा कोनो चिन्हा परिचय नहि, तकरा बहुत रास समस्या होइ छै आ कोन वार्डमे की इलाज होबक चाही तऽ सेहो सूचना सबके अभाव छै। आ सफाइके मामलामे एखनो बहुत सुधारके आवश्यकता छै आ विशेषज्ञ चिकित्सक सबके जाहि रूपसँ अस्पतालमे समय देबक चाही, ओ सब एखनो समय नहि दऽ रहल छथिन। अहू मामलामे कंजूसियाइ कऽ रहल छथिन। एहिपर हुनका सबके चूँकि मैनेजमेंटके ध्यान देब आवश्यक छै, अस्पताल मैनेजमेंटके, आ ओ प्रादेशिक अस्पताल सेहो करै छै, आ समग्रमे संघीय सरकारके सेहो ध्यान देब आवश्यक छै। स्वाभाविक छै, एहि क्षेत्रके सबसँ बड़का अस्पताल छै, एहिठाम अहाँके चिकित्सक सब सेहो बहुत नाम चलल चिकित्सक सब सेहो छथिन, लेकिन ओ चिकित्सक सबके जाहि रूपसँ आबक चाही, आउटपुट आबक चाही, काज होबक चाही हुनका सबसँ, से नहि भऽ रहल छै। जाहि समयमे अस्पतालमे, ताहि समयमे ओसब क्लिनिकमे रहै छथिन। हुनका सबके अस्पतालमे समय देबाक चाही। ताहि सब पर दिशा पर ध्यान देब बहुत आवश्यक अछि। ओना राजीव जी सेहो रखने छलखिन हेँ आ ओ अपन विचार सब सेहो रखैत रहै छथि। आओर बहुत रास व्यक्ति सब अस्पताल सुधारक विषयमे अपन अपन बात सब रखैत रहैत अछि।